छुआके दुआरे लए नहि जाइ छै। अहाँके कहैए तू डोम छै एहिठाम नहि पढ़ै लए? कहै छै। कहै छै? हँ, कहै छै। कहै छै जे बोलू छुआके दुआरे बोलू नहि जाबू, नहि जाउ इसकुल, इसकुल नहि जाउ। नहि पढ़ेबो हम तऽ मुँह पर कहब, मास्टर के पकड़ि के लग हम मुँह पर कहब जे डोम के डोम डोम छै, हटि कर, नहि पढ़ेबो, चल जो। सेहो नहि लए जाइ छै। आ ओ आङ्गनबाड़ी वाली जे छै ओ तऽ ठाढ़ो नहि हुअ दै छै। आ पढ़ेतै कतऽसँ, खिचड़ी कतऽसँ खिएतै? ओ धियापुताके जे चाउर बादाम दै छै सेहो नहि दै छै, कुछो नहि। अहाँ अच्छा तऽ किछु नहि, अहाँ आगाँ आउ, आगाँ आगाँ आउ। अहाँ की करू, अगिला दिन की करू, सबटा जतेक ई 20-25 टा जे बच्चा अइ सबटाके बच्चाके लऽ जाकऽ इसकुलमे कऽ राखि दियौ, से हैत ने अहाँ ओते काल्हि? से तऽ हेतै। चुनावी सिलसिलामे हमरा सब, चुनाव कवरेजके सिलसिलामे हमरा सब मिथिलाके विभिन्न जगह पर घुमि रहल छी और घुमैत घुमैत एखन हमरा सब आजुक जे यात्रा हमरा लोकनिक अइ से मधुबनी जिलाके पूर्वी छोर अर्थात फुलपरास विधानसभा हमसब घुमि रहल छी और फुलपरास विधानसभाके ई नवादा गाँव छै। और एहिसँ पूर्वो जे छै से हम कुशेश्वर स्थानसँ एकटा एहने रिपोर्टिंग जे छै से कुशेश्वर स्थान विधानसभासँ देखेने छलहुँ हँ। सम्प्रति हमरा लग आसपास जे छै से किछु मल्लिक सब छथि, अर्थात हिनका लोकनिके जे छै से एक बेर फेरसँ कहि रहल छी जे महादलित एकटा विशेष समुदाय बनाकऽ, एकटा विशेष वर्ग बनाकऽ जे छै से हिनका सभक जे आर्थिक संवर्धन छनि या हिनका लोकनिक स्थिति जे छै तकरा सुदृढ़ करबाक लेल बिहार सरकारके द्वारा एकटा नया वर्ग गठित कयल जाइ छै जकर नाम होइ छै महादलित। ओहि महादलितमे मल्लिक सहित जे छै से बहुत रास जाति सबके जे छै राखल जाइत छनि। हिनका सबके की विकास भेलनि हेँ या हिनका लोकनिक की केना स्थिति छनि ताहि पर जे छै से हमसब बातचीत करैत छी। गोसाई, अहाँके नाम की अइ? विनोद मल्लिक। विनोद मल्लिक, तऽ की की विकास अहाँ सबके सरकारसँ कोनो मदद भेटल है? कुछ नहि, कुछ नहि, कुछ नहि। रुका रुका रुका, एक एकटा कऽ कऽ बात कर, तोरो लग अबै छियौ, एक एक आदमी कऽ कऽ। हँ हँ। हमरा सबके एहि क्षेत्रमे कुछ नहि मिल रहल यऽ, बुझलियै? एहिके दुआरे हमसब कुछ सुनबा नहि करैके छै आ नहि करबै। हमरा सबके कोइ नहि सरकार अबैए देखै सुनै लए आ नहि मुखिया सरपञ्च अबैए देखै लए। एहिठिना 4 घर डोम छी, भूख उपास अपन कमाइ छी, खाइ छी। ई 6000 रुपैआ जे दहाड़ीवला छलै सेहो नहि देलक, कोटामे चाउर गहूँम नहि दैए, मट्टी तेल नहि दैए, बिजली सुविधा नहि दैए। बिजली तऽ जरि रहल अइ घरमे। ओ तऽ अथीवला जरबै छी, जनरेटरवला। ई जनरेटरवला छी? हँ। हमरा सबके किछुके सुविधा नहि यऽ। एहिठाम लाइन नहि छै? सरकारी लाइन नहि छै? नहि, नहि छै सरकारी लाइन, किछु नहि। अच्छा, तऽ जनरेटर वाला जे जरबै छियै तऽ कतेक महीना लैया? महीना लैया 200 रुपया महीना लैया। 200 रुपया महीना लैया? हँ। अच्छा, आ बच्चा सबके स्कूल पठाबै छियै? कोइ सुनबै नहि, किछु नहि, कोनो स्कूलमे नहि। अहाँ बच्चा सबके पढ़बै नहि छियै? पढ़ेबै तऽ स्कूलमे मास्टर नाम लिखतै, लए जेतै तब ने। किया नहि लिखै? सरकार जे छै से करै छै। की कहैया? कहैया जे जो ब्लॉकसँ अप्लाई करा कऽ पहिले लागत तब देबो ओहिमे नाम स्कूलमे। आ ब्लॉकमे हम सबटा हकार नहि जिए एते धियापुताके, कुछ नहि एहिठिना सुविधा, कुछ नहि। राजीव जी कहबनि कनि कैमरा पहन कऽ कहै धियापुता, ई सबटा अहींके, ई सबटा अहींके हमरे बेटा बेटी, भतीजा भतीजी, पोता पोती सबटा हमरे छी। एहिमे एकोटा नहि पढ़ै छै? कोइ एको गो नहि, कुछ नहि, ने आंगनबाड़ी से ने स्कूल से, कुछ नहि। अच्छा अच्छा, तोहर की नाम छौ? राजा बाबू। राजा बाबू, तऽ तू पढ़ाई करै छी? नहि। किया नहि करै छी पढ़ाई? हम जाइ छियै ने स्कूल तऽ हम जाइ छियै स्कूल तऽ सर नाम नहि लिखै छै। नाम नहि लिखै? नहि, हम कहै छियै डोमके नहि लिखै छियै नाम। अच्छा। हँ। अच्छा अच्छा, एम्हर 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 किछु एम्हर किछु एम्हर किछु महिला सब छथि, हिनको सबसँ पूछै छियनि कि कोनो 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 सरकार, एम्हर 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 अहाँ बजै छलहुँ, एम्हर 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 कोनो कोनो जे छै से कोनो मदद, कोनो मदद भेटैए अहाँ सबके? कोनो मदद भेटैए? नहि, किछो नहि हमरा भेटै छै, किछो। हँ, एते गरीब छै तऽ कोइ भेटबे नहि करै। 6000 टाका नहि भेटल हमरा, 6000 टाका नहि चाउर गहूँम दैया कोटामे, नहि किछो दैया। अहाँ सबके सरकारी मदद से घर तऽ भेटल ने इंदिरा आवास से? बुढ़बे सुरबे के छियै, हमरा घर जाके देखतुन ग, टूटल फाटल घर या 4 गो बाल बच्चा लऽ कऽ घर में छै, एतेक जंगल झाड़ या सगरे से तऽ एकटा मुखिया सरपंच बाढ़ि में पन्नी तऽ तक नहि देलक रहै ला, रोड पर रहितहुँ से। बाढ़िमे एहि सबमे पानि छलैया? घर पूरा घर अंगना में पानि छलै हन। हँ, अखनो चलत ने देखा दै छनि सबटा घर केना खसल छै से। एहि तऽ बुढ़वा सबके छै, पहिलुका जमाना के घर छियै, आब लोक सबके देखतुन ग ने। मतलब ओहिके बाद जे छै से अहाँ सबके कोनो मदद नहि भेटल? नहि, किछु मदद नहि भेटलैया। तऽ ई जे छै से एकटा बड़ा जी। हँ हँ, एहिठुमा जे छै अनुसूचित जातिके निर्भूमिके न एकटा बाथरूम, न एकटा जे छै से अहाँके कल नल जल जे कहै छै से छै, न 6000 रुपैआ दए रहल छै, न गरीबके जे छै एकटा सुविधा, कोनो मदद, न कल, किछु नहि जे छै से गरीबके लेलमे। एक जे छै से सबसँ निदान एकटा छै जे पुला परिवारमे अगर जे छै से केओ मरि जाइ छै, ओकरा दाह संस्कारके लेलमे मुखिया लगन जेबनि कहै लए, ओ जा जा धर्मशाला छै एहिठुमा जे छै मामाके होटल छै, ओहो ठुमा जाकऽ रोडपर घुमा दै छथिन। अच्छा, कोटापर चाउर गहूँम लुटबै लेल जाइ छियनि तऽ कहै छथि कि कार्ड बना कऽ लाबऽ, तू जाकऽ जे छै अप्लाई कए कऽ लाबऽ, अप्लाइमे औतै जएह सएह ने हम देबै। मुखिया, मुखिया के पंचायत के मुखिया के? बबलू पांडे। बबलू पांडे। तऽ कोन पंचायत छै ई? नवादा पंचायत छियै। नवादा पंचायतमे अखन तक 3 पुस्ता। मतलब की की होइ छै डोम के लेल ओकरा? डोम के लेल आगि बालू होइ छै, आगि बालू पड़ै छै डोम के लेल। किया पड़ै छै? नहि, कुछो नहि दै छै। अच्छा, तऽ एकटा चीज कहू जे बाढ़िमे तऽ ई सब डूबि गेल छलै पूरा? पूरा डूबल छलै हन। अगर जे छै से अहाँके किछु कए सकै छियै तऽ हम चलू, हम पूरा घुमिके देखा दै छी जे बाढ़ि कतऽ तक पहुँचल छै, कोन घर दुआरमे गेल छै, सब अहाँ अपना चश्मसँ देख लेबै तऽ सन्तुष्टि तऽ आबि जायत। अच्छा, एकटा चीज कहू कि अहाँके विधायकके नाम बुझल अइ? अहाँके विधायक के छलै एहिठाम? किछु नहि, किछु जे छै से विधायक जे छै से जब किछुके सम्प्रदे नहि रखबै तऽ हम नामे ठेकाने की कहब, जे छै से किछु बुझिए नहि रहल। गुलजार देवी अहाँ सबके विधायक छली है 2 बेरसँ, 10 सालसँ एको बेर अहाँ सब लग नहि? किछु नहि, किछु नहि सर। जे छै से ई की कहलहुँ जे इंदिरा आवास जे एहि कतऽसँ देख रहल छियै, 3 गो मुकाम छै, से 2000 जे छै से 4के गप छै, 3के गप छै, तेहए समयमे जे छै से ई सब देल छै। अखन तक जे छै 2 पुश्तैन बीत रहल छै, एकटा नहि इंदिरा आवास, नहि एकटा जे छै से बाथरूम, नहि एकटा जे छै से कल जल, आ नहि जे छै एकटा जे छै से कोनो हमरा सबके सुविधा। एहिठाम जे छै से कै घर, कै घर डोम एहिठाम छै से? एहिठुमा जे छै से पुरना 3 घर आओर जे छै से बिहारी 3 गो के जे छै से अलदा जे छै से 13 भाइ। 13 भाइ। 13 भाइमे धिया पुता कएटा छै से कहू? 13 भाइमे धिया पुता जे छै से एना के मिला जुला के जे छै से 20-25 गो जे छै से। एहि 20-25 टा मे से ककरो स्कूल नहि पठाबै छियै? सुविधा जे छै से किछु सुविधा देतै या कोनो चीज रास्ता बतेतै तहने ने हम धियापुताके देबै। धियापुताके स्कूल पठेबै तऽ कहतै कि जे अप्लाई कए कऽ लाबऽ गऽ तऽ ब्लॉक। अप्लाई एहिमे कथी के अप्लाई कऽ कऽ आबै? ई चीज आंगनबाड़ी, आंगनबाड़ीके सुविधामे छै जे मास्टरके सब बच्चाके पकड़िके लए जेबाक छै, पढ़ै नहि छै, किछु नहि, कतहु किछु नहि। मतलब किया छुआइके दुआरे? हँ, छुआइके दुआरे लए नहि जाइ छै। अहाँके कहैया तू डोम छै एहिठाम नहि पढ़ै लए? कहै छै। कहै छै? हँ, कहै छै। कहै छै जे बोलू छुआइके दुआरे बोलू नहि जाबू, नहि जाउ स्कूल, स्कूल नहि जाउ। नहि पढ़ेबो हम तऽ मुँह पर कहब, मास्टरके पकड़ि कऽ लग हम मुँह पर कहब जे डोम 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 छै, हटि कऽ रह, नहि पढ़ेबो, चल जो। सेहो नहि लए जाइ छै। आ ओ आङ्गनबाड़ी वाली जे छै ओ तऽ ठाढ़ो नहि हुअ दै छै। आ पढ़ेतै कतऽसँ, खिचड़ी कतऽसँ खिएतै? ओ धियापुताके जे चाउर बादाम दै छै सेहो नहि दै छै, कुछो नहि। अहाँ अच्छा तऽ किछु नहि, अहाँ आगाँ आउ, आगाँ आगाँ आउ। अहाँ अहाँ की करू, अगिला दिन की करू, सबटा जतेक ई 20-25 टा जे बच्चा अइ सबटाके बच्चाके लऽ जाकऽ इसकुलमे कऽ राखि दियौ, से हैत ने अहाँ ओते काल्हि? से तऽ हेतै। 3 घर डोम छै हमसब बलजोरी। नहि तऽ बलजोरी नहि, ई अधिकार अइ ने अहाँके, अहाँके अधिकार छै तऽ जे छै से जाहि अधिकारमे जाहि ओ सुविधा नहि दए रहल छै कि या कोनो चीज लाभ नहि दए रहल छै, तैँ ने जे छै से हमसब पीछाँ छियै। वृद्धा पेंशन तू लेबही? नहि नहि, आब जेना जे छै से आबै छै 2 गोटे 3 गोटे अबै छै, तहिनामे जे छै से किछु जे छै किछु लाभमे सरकार हमरा सब किछु नहि, किछु नहि छै। अच्छा, एकटा चीज कहू जे बिजली तऽ एखन घर घर पहुँच रहल छै, तऽ अहाँ सबके अथी वाला बिजलियो नहि, सरकारी वाला? सरकारी वाला बिजली नहि जे छै से। ई जे छै से प्राइवेट अहाँ लेने छियै? प्राइवेट जे छै से हमसब लेने छी सर जे छै से। अच्छा अच्छा, एकटा चीज कहू जे बाँसके जे काज काज सब करै छियै तऽ ओ काज चलि रहल छै या फेर ओहिमे कमी एलैए? नहि, चलि रहल छै। अपना नीमक रोटीमे जे छै से जे जेना तेना चलि रहल छै, अपन जे जेना कमाइ छी बाल बच्चा गुजारा लागि अपन जे छै ठीक अपना चलि एकटा एकटा चीज जेना हमरा कुशेश्वर हम सुनू, हमरा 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 कुशेश्वर स्थान जेना एकटा चीज पता लागल जे अहाँ सब सुगर सेहो पोसिया लऽ कऽ जे छै पोसिया लै छियै। जी जी सर, जी जी जी। अहाँ ओहिठाम जे सुगर सब अछि से सबटा अपने अइ या पोसिया लेने छी? पोसिया सब लेने सब छियनि जे छै। कतऽसँ ओ महाजन कतऽ गए? महाजन मधेपुर के छै, एकटा मधुबनी के छै। ओकर जे छै से अहाँ प्रूफ लए सकै छियै, गवाह लए सकै छियै, तऽ सब कुछ हम दए सकै छी। अहाँ सबके अपन सुगर नहि अइ? अपन सुगर नहि छै। गरीब लोक कतऽसँ की करबै, नहि एकोटा सुगर नहि छै। एक साल जे सुगर पोसै छी तऽ ओहिमे से अगर बच्चा दै छै तऽ कएटा भेटैया अहाँके? बच्चामे आधा बच्चामे लै छी, हँ आधा लै छी, आधा लै छी। ओहिमे जे बाँसमे जे छै से सर, अगर बाँससँ तऽ सब किछु नहि चलै छै, तऽ उएह बेच बिकनि कऽ जे बाल बच्चाके पोसै छियै पालै छियै नीक बेजाय। एकटा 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 अच्छा एकटा एकटा बात कहू जे एकटा सुगर जे बेचै छियै, एकटा सुगरके एखन की कीमत चलि रहल छै अगर अहाँ बेचबै तऽ? उएह जे छै से अगर बाजार पकड़लकै तऽ एगो जे छै से अगर 1 क्विंटलके सुगर छै तऽ 10,000 रुपैआ पकड़तै, अगर बाजार नहि पकड़लकै तऽ 6,000 7,000। 1 क्विंटलके सुगर जे छै से कतेक दिनमे बनै छै? साल भरि लगै छै, दू अथी 1.25 साल जे छै से साल भरि 1.25 साल क्विंटल पकड़ैमे लगै छै जे छै। लेकिन ओ सुगर अगर ककरो जजात नुकसान कऽ दै छै तऽ फेर ओहोमे दिक्कत होइत हैत? दिक्कत नहि हेतै, गारि दैए, बात कहैए, तऽ अपना तऽ नहि यऽ जे अपनामे रखबै तऽ गिरहते खेतमे एकटा एक लाठी खाइ, एक लाठी मारियो खाके एकटा बातो सुनिके जेबनि तऽ हुनकेमे तऽ बात बात बर्दाश्त। मतलब सरकार एतेक रास योजना बनेने छै, अहाँके कोनो योजना कोनो लाभ नहि अछि, कोनो कोनो लाभ नहि अछि। चाहै छियै डोम सब तऽ की करबै, मुखिया जी के देखैमे मुखिया ओ हमरा सबके जे छै से हरिजनके जे छै किछु देख लेल नहि। अगर जे छै से अहाँ प्रूफ लए सकै छियै तऽ हम प्रूफ दए सकै छी, आओर जे छै से मुँहपर बाजि सकै छी जे अखन तक ई 10 सालके 10 सालके जे छै से अखन मुखियामे बबलुए पाण्डे अछि, अखन 10 सालमे एकटा लाभ नहि हमरा पूरा परिवारमे एकटा लाभ नहि यऽ कथी। तऽ निश्चित रूपसँ जे छै से ई एकटा समस्या छै, आओर खास कऽ जे जनप्रतिनिधि सब छथि हुनका लोकनिके जे छै से एहि सब पर कनिक एक रत्ती ध्यान देबऽ पड़तनि। कारण एहि दुआरे जे जतेक काल तक अहाँ जे मुख्य धारासँ कटल आदमी छै ओकरा अगर मुख्य धारामे अनैके लेल अहाँ किछु नया नहि करै छियै, किछु लीकसँ अगर हटि कऽ नहि करैत छियै तऽ फेर जे छै से बहुत दिक्कत हैत। एहि दुआरे जे जे वञ्चित छै सिर्फ एकटा नया वर्ग बना देलासँ, एकटा नया जाति बना देलासँ छै ओकर जीवन स्तरके सुधारल नहि जा सकैए। ओकरा जीवन स्तरके सुधारबाक लेल जे छै से कतहु ने कतहु ओहि चीजके इम्प्लीमेंटेशन हेबाक चाही, आओर इम्प्लीमेंटेशन अगर होइतै तऽ कमसँ कम एहन तरहक जे छै जाहिमे 20टा 22टा 25टा बच्चा छै आओर ओ बच्चा शिक्षासँ वञ्चित छै, निश्चित रूपसँ जे छै से काल्हिके लेल ई एकटा बहुत बड़का प्रश्न चिन्ह छै। चाहे ओ कुशेश्वर स्थान होइ, कुशेश्वर स्थान विधानसभा होइ या फेर फुलपरास विधानसभा होइ। जिला दरभंगासँ मधुबनी भऽ जाइ छै, विधानसभा कुशेश्वर स्थानसँ फुलपरास भऽ जाइत छै, मुदा ओहिठुनका जे डोम छथि या एहिठुनका जे डोम छथि या मल्लिक कहि सकै छियै, हिनका लोकनिक जे दिनचर्या छनि, हिनका लोकनिक जे स्थिति छनि ओ जसके तस बनल छै। सरकारके एहिपर ध्यान देबाक नितान्त आवश्यकता छै। सहयोगी ब्रजेंद्र नाथ झा, राजीव चौधरी, भुवन झा और स्नेहा झा के संग ललित नारायण झा, फुलपरास विधानसभा, नवादा, मिथिला मिरर।